ये नमिता बहिन, ये काज कऽ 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 थाकि गेलहुँ हँ। चलू ने गोवा घुमि कऽ अबै छी। हँ हँ, एही शनि रवि। हे, सभटा खर्चा हमर रहत, अहाँ सिर्फ अपन गाड़ी लऽ लेब, बुझलियै? अच्छा, ठीक छै। वन्दना बहिन, ये बहुत थाकि गेलहुँ ये घरक काज करैत करैत। चलू ने गोवा घुमि कऽ अबै छी। सभटा खर्चा हमरे रहत, अहाँ ने सिर्फ पेट्रोल दऽ देब हमरा। गाड़ी ताड़ी सभटा हमर अपने रहत, अहाँ सिर्फ पेट्रोल दऽ देबै, ठीक ने? ठीक ठीक। श्वेता बहिन, की हाल चाल? हँ ये, कतहु भेँट घाँट करितहुँ। भेँट घाँट की करब, चलू ने गोवा घुमि कऽ अबै छी। हे, अहाँ एकेटा काज करब, सभटा खर्चा तऽ हमरे रहत, मात्र अहाँ होटल कऽ देबै, बुझलियै? ठीक छै, ठीक छै, चलू। बेनी दीदी, गोर लगै छी दीदी। आइ सब गोटे हमसब चलै छियै शनि रविके गोवा, चलबै ने? हँ हँ, चलू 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 दीदी। सब खर्चा तऽ हमही दऽ रहल छी, मात्र खाय पीबैके खर्चा अहाँ उठा लेब दीदी, ठीक ने? ठीक छै दीदी। ई पीलाके बाद आइडिया खूब नीक अबै छै। घुमिके आब सौँसे, पाइ एकोटा नहि खर्चा हैत की?